बाप रे बाप, सब दिन ई चाय बनबैत बनबैत हमरा एकदम से दिक लागि गेल ये। की कहू आ नहि कहू, हमरा ई मर्दाबा के ने से भऽ गेलै। सब दिन 10टा 15टा आदमी के आनि के दुआर पर के जमा करि लै छै आ चाय बना चाय बना करैत रहै छै भोर आ साँझ। ओतबे रमा कठोला करै छै आ चीनी चाय पत्ती किनैत किनैत घरमे एकदम से लाला छुछी पैसा के भऽ गेल छै। कखन तो एकटा रुपैआ हाथमे नहि रहैए चीनी चाय पत्ती किनैत किनैत। तऽ फेर कोन रामायण शुरू कए देलियै तू? कोन रामायण शुरू करलियै? 4 दाबि से उठल छियै चुनाव मे, क्या दाबि जीतलियै, क्या दाबि भोट पड़ल? अरे राजनीतिक मे अहाँके धैर्य धारण होइ छै, साहस बर्दाश्त होइ छै। जहिया लक लागि गेलै तहिया फेर हम माननीय मंत्री बनि डी गेलियै। डाबर बेच दियौ सब किछु नहि चाहिए नाश्ता पान में। डी डाबर सब बेच के नहि लगा दियौ, लेकिन किछो नहि होय वाला यऽ। अहाँके हम पूछै छी, एकटा बात कहू तऽ। कथी? दुआरि पर लोग सब छै, हम प्रमुख लोग भेलिए। विभिन्न प्रकार के समस्या, विभिन्न प्रकार के लोग के दुख दर्द छै, तै खातिर हमरा दरवाजा पर आबै छै। तऽ एक कप चाय दरवाजा पर लोग बैठल छै तऽ की करिए हमे? तऽ एते जोर से हल्ला करबै तऽ लोग किया सुनतै नहि ने। करबै हल्ला? आ यहाँ मुँह पुरख छियै, की छियै नहि छियै, घरमे एकटा टका नहि छै। कखन तो एकटा टका बान्हने रहै छै खूटमे, ओहो खोलि कऽ चीनी चाय पत्ती हमरा लाबऽ पड़ै छै, से देखै छियै? तऽ जनता के सेवा में कनिए दुख होइ छै ये। दुख होइ छै। कहियो अगर जीत गेलिए धड़फड़े में तऽ एहन एहन चीनी आ चाय नहि जीतबै तऽ? जीतबै ने, एक दिन जरूर जीतबै। क्या दाबि जीत अथी करलिए सोर्स, क्या दाबि लगेलिए? आ एना हरा संगनी जकाँ बाज। ए, हमरा हरा शंखनी नहि कहै के, हम से कहि दै छी अहाँके, बुझलियै ने? आइ बना कऽ जे दए देलहुँ ने से दए देलहुँ। आइ के बाद हम एकटा चीनी चाय पत्ती नहि लाबे, नहि चाय बना। ए, भैंसी लगै छै अपन दुआरि पर। ए चुप आँय? ये लोग सुनते भाग जेतै। हमरा लोग से मतलब नहि छै। कतऽ जाइ छी लए कऽ? देबै ने लोग के। देबै ने लोग के, पहिले पैसा लाउ। और केहन बता आदमी छी केहन लोग बता दरवाजा भऽ पर गेल छै। कहलियै ये चाउर धान बेच बेच के हम चीनी चाय पत्ती लाबै छियै। दोकान वाली के कते उधारी छै। तोरा ना आइ दिया दे ना। आइ दिया देब नहि। यहाँ की करै छै, ओना चाय पिया छै, ओंडे से ओंडे ओकरा आरके संगे निकलि जाइ छै। पहिले हमरा चीनी चाय पत्ती के पैसा दऽ दिअ तब बना के देब, नहि तऽ आबै छी। दोकान वाले के ओते उधारी छै, हमरा नहि दै छै। गिलास लए कऽ आबै छी, दै छियौ पैसा, टेंशन नहि ले ने। रामलाल जे छै से तोरा एके बाजार दिन खसुआ हम तोरा देखा दो, बुझलिही ना? पत्ता पर हपैत नहीं रह दो तोरा। हमें घर में तऽ एते चाउर धान छलै, सब बेच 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 के दोकान में भर्ती कर देलिए हमें। आय तबो दोकान वाली के उधारी छै, कुछ नहीं घर में रह देलकै। आय रजुआ चंदेसरा कोना छी रे? हेबे ले, कते जोर से बाजलै ना, सबटा छौड़ा सब भागि के चलि गेलै दरवाजा पर से। कहै छै ने, ई ना खट्टू जानी जाय जावा तलिक रहतै तावा तलिक जे छै से हम कहियो नेता नहि बनि सकै छी। आब तऽ हमरा माने जे ओकरा मुड़िए पर के सबटा चाय ढारि दी जाकऽ। देखा तऽ 100 भोट रहे। अरे चौकी तकी मने नुकायल छी रे, कोनो मजाक न करै छी रे रजुआ। तते जोर से बाजले ने, सब भागि गेल। रह तऽ आइ तोरा चाय पिया दै छियौ हम। हम कहै जे संस्कारी घर के जे छै से कनिया लोकके करना चाही। ले आब पी चाय कब का। कथी के हल्ला छै ये? कथी लग कोन पी ने? कथी एते जोर से कतऽ लोग हल्ला केलकै या सब गोला भागि गेलै। ले चाय पी खो का, पी खो का, पी खो का चाय। ए बदर खसो त हमरा कहले मारै छियै त। एते जोर से बाजली ये, लोग जे छलै से दरवाजा पर बैठल रहे, 100 वोट हमर बर्बाद केलिए तू। सब भागि गेलै जनता सब दरवाजा पर से। चलि गेलै सब दिना, ओतबे होइ छै। सब दिना चाय पी पी लै छै आ चलि चलि जाइ छै। तोरा थुथना झाड़ि देबो हम गोटे दिना हम तोरा। कथी के हमरा कथी? एक रति मर्यादा नाम के चीज नहीं जो सब नेता ना। मर्यादा छै, सब किसान बिलटा दल के चाय पीबै। सब मर्यादा छा, सब मर्यादा छा। जनता ना ना भाई, घर में हम देखैत रहे ना, हमरा बुते नहीं हेतै किछो कर। अरे एकटा जनता के हम पटिया पटिया अपना में के राखै छियै। तऽ बना बना के दियौ सब दिना चाय, हम नहीं देब बना के। तऽ तू नहि बना के देबही तऽ घर अंगना में की लेबही तू? निकल। कले नहि रहबै, ई हमर घर नहि छियै, किया नहि रहबै? एकरा नहि किछो कहै तऽ मन सनकल जाइ छै। ओहिना नेता होइ छै। ए, नेता बनि जेतै जेना केहन ने बड़का नेता ई, मुँह न कान आ बीच में दोकान, नेता बनै लए ह चललै। एक बेर हारे छै, 2 बेर हारे छै, 3 बेर हारे छै, 4 बेर जे हारे छै, हाँ। एहिमे तोहर करामै हमर बोली कार कौआ कार जोका कौआ एहन वोट नहि आ नेता नहि बनै के छै तू हमरा खेती बाड़ी अंगना से करू चुपचाप रहो खेती बाड़ी करू ई वोट चुनाव तुनाव नहि छै लड़ै के कोनो मे नहि खेती तोरा बाड़ी कने से चुनाव नहीं लड़बे हम हाँ। अजब गोटे बेरा मंत्री बन जाइए प्रधानमंत्री बन जाइए हर जोतबा तऽ बनबे ने करता मंत्री आ प्रधानमंत्री आ मुख्यमंत्री बनै छै यऽ तोरा रहना घर अंगना में नहीं रहना कोनो फरक परिवार नहीं छै कथी ने फरक पड़ो चुप पदर खसो तू ना निकल। कतौ निकलो नहीं हमरा निकलो। अंगना से निकल नहीं निकलबे निकल तू हमरा हमर अंगना सोना गहना गुड़िया हमर निकल। सब बेच बिकिन के हमर नहीं राम जते माल भरि देल छलै सब बेच बिकिन के या डिहो डावर बेच के ना खिया दिया ओकरा पिया दिया चाहे बुझलिए कलेजा में के सब धकेल दिया ओकरा और के तू निकल हां निकल हम असगरे चुनाव लड़बे तू निकल कल निकलबे हमर निकल निकल तू तू असगरे रहबी हाँ असगरे चुनाव लड़बे हम तोरा रहला से हमर वोट मिले छै। असगरे निकल निकल तो डिहो बेच लेबी तू बुझलिए ना हम बेच लेबे बाबाजी भए हम गेल तऽ बेच लेबै। निकल तू निकल ये हे ना सन गुनाह यार पाँच चारि बेर से चुनाव लड़ै छी एक बेर नहि जीतै छी एकर बोलिए ने ठीक छै दोसरे बियाह करबै लेकिन चुनाव जीतबै आ तब तोरा से नीक कनिया हम करबै रामलाल कोना छी बौआ कहाँ बोलै छी कोना से गेलै क्या ने गेलियै देखै छियै ना चाह ताह बहुते हरा ढरा छै। मैया बैठ बहुते ई चाह ताह एना हरा देना छी फेंक फाकि देना छी केना भेलो की भेलो बा लड़ाई भेलै या बैठ न कहै छियौ कथी लए लड़ाइ केलियै हम पूछै छियौ एकटा बात कह तऽ हँ नारी घर के लक्ष्मी है छै कि नहीं होइ छै की परसू खिना तोरा दरवाजा पर 10 आदमी एले नेता छै तऽ एतै ने हँ नेता तऽ नेते लए जाइ छै हाँ हँ 10टा जनता एले कहलिए चाय बनाइए चाय बनबैत कला कहै जो तते हन हन दन दन तते भन भन कन कन मन मन चन मन केलकै हँ चाय टा बना कऽ बनमैया देबे केलकै हाँ हाँ चाह ला कऽ मैया कहै छौ दरवाजा पर हम गेलियो हाँ उ सब एकर बोली सुनि गेलै से कहै छियो हम जाबा जाइए चाय लए कऽ ताबा सब आदमी भागि गेलै दरवाजा पर से हमर बेइज्जती भेलै ने हाँ भेलै की कहतै कि फन्ना कनिया रहै तऽ मतलब से एना एना केलकै हो ओकरा द्वार पर छै जायवला से केना केना भेलै ओकरा जे देखो छियै रामलाल छियै एते जानकारी छै एहन आदमी छै देखै छै आओर भनसिया केहन छै मतलब तऽ फल्लाँ दुआर पर गेलियै यऽ तऽ एते आदमीके मतलब ई नहि ने करना चाही बेज्जती ने भेलै रामलालके भेलै ने हँ ठीक भेलै आ तब कहै छौ हमरा कहै छौ मूड खराब भए गेल मैया हँ ये लिअ देलिए फाइटिंग फाइटिंग ये रे ये रे हमरा से कहै छौ भीड़ गेलै हम हमरा की कहै छै हाँ सब गहना गुड़िया भैंस माल हमरा लहरा में देने रह सब बेच बिकिन के अहाँ चुनाव लड़लिए हाँ अहाँ सब चीज बर्बाद कर लिए आब अहाँ डीह डाबर बेचबै एको बेर कहै छौ नीक बात बजबे ने करै छै किया ने गेलियै ओकर दिमाग केहन छै रे थाहे ने हमरा भेटैए कतबो कनियाके समझाबै छियै अरे तोरी एकर खानदाने छै बुझबे बहा ने करै छै खतरा हमर बाते ने राखै छै अच्छा की करबी ले बुआ रे कनिया फेर अपन कनिया घरके आदमी फेर आदमी छियै लक्ष्मी छियै कतबो लड़ाइ करबी झगड़ करबी ने तऽ फेर से कनिया छै घरके लोग छियै की करबी ले फेरो लागिह कनिया नहीं आब नहीं जेबे हम आनै लए नहि आनबी से हेतौ आ तू हेबा चलि जाइ कतऽ कहाँ ने चलि जाइ छी आ हमे तऽ घरमे भुखले रहि जेबै एक दिन चाहो हमरा के बना कऽ देतै पियै लए अरे सुन हँ एवरी दाबी हम चुनाव लड़बै हँ चुनाव लड़ कऽ जीतबै हँ आ तकर बाद जे छै से दोसर बहरिया करबै आ तकर बाद घर बसेबै बाप रे केहन हेतै नहि हेतै ई तऽ देख सुनल छै ओ केहन हेतै ने ओहूसँ जब नटिन खराब भए जाओ केहन खानदानके हेतौ केहन घरके हेतौ केहन कनिया हेतौ नहि हेतौ अहूसँ जब खराब भए जेतौ तऽ आओर देखै छी से बड़का भमडार भए जेतौ बड़े अहूसँ खराब हेतै तऽ फेरो बदलि देबै मैया गे कते भरि दुनिया तू बहुरिये करबे आ लास्टमे नहि हेतै तऽ बाबाजीए बनि जेबै से होइ छै बड़े से नहि होइ छै हमे एना तऽ कह। भुखले छियै आब कनिया एना सुन चलि ने। गेलै तऽ के कहतै हमरा के खाय लए देखी कभी जे अरे तोरी के जो ने अपने से कर गो ने कथी नहि छै घरमे हमरा क्या होइ छै एक ठोप कलो ने चल आयल होइ छै देखै छी आ साग लगलो- तोड़ साग तोड़ के देखै छी आनना छै हेबे देखी साग तोड़ के आनना छै हँ साग तोड़ के आनने छै कनिया आनने रह हाँ तऽ कनिया आनने रहे देखी साग तोड़ के केंच के कनिया साग भात करतियै आ आ तरुआ करतियै करेला तरि देतियै आ साग भूजि छौंक देतियै तऽ हम कते भरि पेट खेतियै एक बार सुतबो करतियै तऽ खाइ छी टेंशनमे रहै छी कहूँ। हमरा एकटा जे छै से मीटिंग में जाय पड़तै, बुझली? हँ। तऽ हम जाइ छियौ मीटिंग में। हँ। तू जे छै से तोरा जहिना हेतौ तहिना खाना बना कऽ खा लिअ, बुझली? हँ। आ हम जे छै से ओने मीटिंगे में हमरा आरके खाना पीना फ्री छै। हँ। बड़का नेता बड़का बात, बड़का जनता बड़का बात। आ हमरा कनि मनि भतो छै मैया, बुझली? हाँ, हाँ। तकर बाद जे छै से हम चलि जेबो। हाँ। तू साग छौंक लिह, भात रान्हि लिह। तऽ ले, तऽ हम तऽ कहुना के खा लेबै, की करबै तऽ? या भूखल तऽ हेतै रहल, कहुना के खा लेबै तऽ की करबै तऽ? हम जे छै मैया गे, आँय? हम जे छै जाइ छियौ, बुझली? हाँ। ओने हम खेबो आ ओने से ओने बाजार चलि जेबो, साँझ खेना एबो के बेर। हाँ। किछो ननो एबो? की लेना भी हेतै तऽ? तरकारी आर छै कि नहि घरमे? क्या ने गेलियै, लए लिअ कनि मने कोनो तरकारी। हेतै। ऊ अगर आबो घुरि कऽ हाँ। तऽ बड़हन लऽ कऽ ठड़ा रिया डोढ़िया पर झाँटि कऽ फेरो निकालिह। गो, केना कऽ झाँटबै? पुतोहु छियै।